देखियौ हमसब खाना खाय लए आबि चुकल हँ। हमर सब थाली लागि गेल हँ। आधा खाना चट कऽ देलकै। आधा खाना खतम भऽ गेल हँ। एते भूख लागल छल। हमहूँ कनि बौआके रखबै चलि गेलै। आइया आइया, देखियौ एहिमे छलै अहाँके ई चावलके रोटी, चावल, पापड़, दालि, बड़ी, आलू परवलके सब्जी, बगिया, दही और ई अरिकंचनके झोर, लड्डू, मखानके खीर। ई अइ एतऽके स्पेशल थाली। केहन लागल अहाँ सबके खाकऽ? हमरो बहुत नीक लागल, बहुत टेस्टी खाना छै और एकदम घरवला फील आबि रहल छै खाकऽ। और साथमे देखियौ मिरचाइ सेहो पका कऽ दै छै, एकदम नून तून छीट कऽ पका कऽ मिर्ची देल छै। और ई भेल साग, पूरा घरके खाना बहुत नीक लागल। केहन लागल दीदी? बहुत नीक। बौआ केहन लागल?